गे माय गे, एक तऽ ई पूर्वा पछिया बहै छै से बुझाइ छै हाड़ डोलै छै, एते ठण्डा लगैए। बाप रे बाप, सर्दीसँ खोखियो होइए। आ की जाने गेलियै, एके घण्टा 2 घण्टा होइ छै कि फट से झाड़ा लागि जाइए। तखन से हम मुनिके रखले छी, एकरा बन्द कऽ के निकलऽ नहि दै छी जाड़ाके, नहि तऽ इज्जत चलि जेतै रे बाप रे बाप। घरमे कतऽ बैसियै, पैखाना उखाना केम्हर छै नहि छै से नहि जनै छियै। आ बाहर निकलबै तऽ एते हवा बहै छै, ठण्डा लगै छै कि मुँह कान टेढ़ भऽ जेतै। आ कोनो रहितियै तब ने पुछबो करितियै, ककरासँ पुछियै। चद्दर ओढ़ि लै छी, एहिसँ हमरा नहि बुझाइए आब ठण्डा जायत। इहो ओढ़िए लै छी। बाप रे बाप, ई ई ठंडी में झाड़ा उड़ा नहीं होती तऽ कते नीक छलै। से झाड़ा खानाइ या हगनाइ नहि छूटै छै, आओर काम लोकके छूटि जाइ छै ठंडा में, लेकिन खाना या हगनाइ नहि छूटै छै। कि मैं गे आह बाप रे बाप, हवो छोड़ै छी तऽ बचिए बचाके, नहि तऽ होइत रहैए धोखाधड़ीमे कहीं हवा के पाछू पाछू झाड़ा नहीं निकल जाए। मैं गे बाप रे बाप, ई ई रे बाप रे, हवा बहै छै रे बा। कोइ कतऽ नहि छै आ पुरबैया पछिया ई ठण्डाके तेहन बहै छै तऽ बाप रे बाप। आब नहि बर्दाश्त हुअ वाला छै, आब नहि बर्दाश्त हुअ वाला छै। कोनो नहि छै, आब जतऽ जगह मिलतै ततै बैस जेबै। कतऽ जइयै, केम्हरो हमरा जगह नहि भेटै छै। एतै कातमे बैस जाइ छी सजमनिके जड़ि। बाप रे बाप रे बाप, डर होइए कोइ चलि नहि आबै, आ ऊपरसँ ई ठण्डा। हँ, मन बुझैए हल्लुक भेल। जाइ छियै रजाइ तरमे फेर घुसिके सुत रहबै। अरे बाप रे बाप। कते बेर भऽ गेलै, बाप रे बाप। ई गन्हाइ कथी है? कन गुहन गुहन महकै है। कुछो मरि तऽ नहि गेलै हन साँप आर मूस आर की? कथी महकै है गुहन गुहन? अरे बाप रे बाप, छी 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 छी, ई के कदुआ के जड़ में हेक देलकै हन? बाप रे बाप, ई जरूर उ ढल्ला छोड़ा के काम होतै। ई ढल्ले छोड़ा कदुआ के गाछ के जड़ में हेक देलकै हन आ हेक के सौंसे कदुआ के सुखा देन है, ओकरे काम है। गेल कता ढल्ला मल्ला से नहि जा रे। ढल्ला छ रे, रे ढल्ला, रे ढाला छ रे। बाप रे, हमरा तो कुछ सारा है गिरा दलिया। की कला भैया हैं? देखी त के हेक दल के कदुआ के जड़ में रे। ई हम कहाँ गेली? तोरे काम हो, तू ही सारा साइन कोना खोजने घुरे छिया। साइन कोना कोनो ओइ कोना में कहीं, ओइ कोना में कहीं, ओइ कोना में आहे गए के घिना दलही। भैया, देखी त हम पूरा तो नहीं टाट के बदलिया। पूरा मचान के तू सड़ा दलही। केहन केहन कदुआ फल छलै या या मोट मोट एते गोगो, आ से देखी त सूखि के एकदम कारी खुटखुट भऽ गेलै। घिउरा झुगनी जते छलै फड़ल जे हैं? हम नहीं कहाँ गेलियै भैया? कुछ नहीं सुझा, इहे तो सुझा, कदुआ के जड़ सुझा दे। तू ही हगाली हन सार, तू ही हगाली हन। हम नहीं हगली भैया। हमरा त लगै है तू गांजा पिए लगले हन, गांजा के सेवन करे लगले हम हन। गांजा पिए। उहे गांजा पी पी के तू हक देली हन जड़ में, जे देखी कदुआ के गाछ पूरा सूखि गेलै। नहीं, हम नहीं पिए केहन छी केहन भैया। हरियर लत्ती छलै, पूरा फुलाइ छलै, बतिया एते गोगो लै छलै, आ से सबटा के तू सुखा देलही जड़ में हेग हेग के गांजा पिए छ। हमने नहीं हगली भैया, हम नहीं हगली। के हगल के, के हगल के? हमने नहीं हगली भैया। बाप रे बा, मरियो जैता कतौ धैस मर जैता से नहीं, टेंशन एकटा खत्म भऽ गेल। अरे तू आर कथी ला हल्ला चिल्ला हौ करैत रहै? हल्ला नहि करबै तऽ की करबै हैं? एकर आइ के आदत है, सब दिन के आदत है, कहियो ओहि कोना में, कहियो ओहि कोना में, कहियो ओहि कोना में। आ घाय घाय के देखा कदुआ के लत्ती पूरा सुखा देलकै, घिउरा झुगनी फल छलै सबके सुखा देलकै, देखा पूरा मचान के जरा देलकै है घाय के। हम अगले दिन हमरा मारै छै। बाबू तू सुना, बोल। नया कनिया मनिया घर में आयल है, उ जे सुनते तऽ की कहते, जेकर भाई ढल्ला बकलेला देखा कदुआ के जड़ में हेक देलकै हैं? अरे एकरा तऽ डेली हरदम देखै छियै बसबारी में जाइत। हम नहि हगलियै बाप, आँय? हम की नहि हगल हगलियै। का की हगल के तू हम हगल नहि के हगलियै, मतलब हम नहि हगलियै। हम हगलियै? कथी के हल्ला होइ छै? कथी के हल्ला भऽ रहल छै? नहीं नहीं, कुछो के नहीं हल्ला भरला। अहाँ जाओ ना, जाओ ना, जाओ। आराम करो, कुछो नहीं ओनाहिते अंदर होय जाओ। हमरा सबके घर में। नहि, हम सुनै छलियै तखन से हल्ला होइ छलै जे कथी हगनी पदनी के बात होइ छलै, झाड़ा फेर देलकै। देखियो जब सुने लेलियै तब पूरा सुने लियो। देखियो के बटवा डाही सैया डाही के बेटा बेटी सब आके कदुआ के जड़ में हेक देलकै, पूरा कदुआ घिउरा झुगनी सुखा गेलै हैं? कोना के जीवन में लोग खेते कदुआ घिउरा झुगनी? गारि किया पड़ै छी? ककरो जोर से लागल होतै, झाड़ा फिर देने होतै। तऽ एते पर सुझेलै आर पूरा दुनिया संसार से लैट्रिन बाथरूम हम केला बनै छी, ओहिमे जाके हेग लेतै। तब ई छौड़ा आर जे हरदम जे छै से सीम सीम भुकै छै, सीमो सुखि जेतै ई छौड़ा आर। तोरा तऽ एनाहिते घर में तोरा अथी होइत रहैया, भरि दिन बैसल रहै खाइत रहै, के हो गे मुँह ते एको तो ध्यान आ चिंता फिक्र रहैया। वएह हगनी मुतनी के हम रखवारी करैत रहियौ घर में। रे तू नहि हगली? हाँ। हम नहि हगलियै। बाबू तू हगला? हाँ। तोरा पर हमरा पर शक जाइ छौ तोरा? अच्छा। हाँ? ठीक है, तू सब साइड हो, साइड हो। सुन ना। हाँ। अहाँ नहि ने हेक देलियै? ना, हम किया झाड़ा फेरबै? केहन गप अहाँ करै छी? देखू, ई कोनो बात नहि भेल, हमरा पर अहाँ शक करै छी। देखियौ, झाड़ा पैखाना केकरो लागि जाइ है, कहीं हगा गेल होतै तऽ की होतै? कहि दियौ हमरा, कहि दियौ, हम से अहाँके छी ना, ई बात हमरा कहि दियौ, हम पोछि के हटा देबै। ई बात केकरो नहि कहबै, ने अपना भाइये के कहबै, ने अपना बाबुए के कहबै। कहि दियौ ने हमरा। कहि दियै, हम तऽ नया कनिया छियै, झाड़ा फेर के गलती केने छियै, लेकिन गलती तऽ एकरो सबके छी जे हमरा बाथरूम नहि देखा देलकै। कहिए दै छियै, काल्हि खन पते चलतै। आइ हम अपना मुँहसँ कहि दै छियै। सुनू ने। कहू ने। सुनू ने। हाँ। हम ही झाड़ा फिर लिए। अहें हेक देलियै? हाँ। थुन लेलियै, थुन लेलियै, थुन लेलियै। भौजी धरा फिर लगे, भौजी धरा फिर लगे, थुन लेलियै, थुन लेलियै हम तऽ। ए सार, तू गाँव में जनबे ला चाहै छी टोला पड़ोस में? हाँ? कथी ला हल्ला करै छै? की बोलो रे? भौजी हेक देलकै तऽ की भऽ गेलै? चुप। तखन बात के हमरा चापि मारैत रहल। सर चुप, ई बात के चापि के रख, चापि के। अब नहि गाँव मारबो। घरके लोक तखन सब- हमरा मारैत तब ने बोललियै। बुझलियै, गलती भऽ गेल भाई रे, गलती भऽ गेल। हम कहले तू ही ढल्ला मल्ला छा, तू ही हेक देने हबी। हमरा की पता कि हमर कनिया नहीं नहीं भेली दुल्हन एता पर आके हेक देलकै। अच्छा, गलती भऽ गेल, लेकिन ई बात के चापि के रख, चापि के। टोला पड़ोसा के लोक सब सुनतो तऽ की कहते कि देखी मंगला के बहू काल्हि बियाह कऽ के ले आई, हेक देलकै कदीमा के जड़ि में। ताहि दुआरे बात के यहाँ पर चापि के रख। जो जो, जा बाबू जा, काम धंधा कर, खेती पथारी देखागन। सुनू ना। हाँ। झाड़ा तऽ फिर लेलियै, लेकिन पेंछुआ केलियै कि नहि, कि छेछरिया काटि लेलियै? छेछरिया काट लेलियै, ठार लगै छै ने। बाप रे बाप, आ ये और कोला के और गोटा के नहीं पाला जाते हो के पाला जाते लेके ठंडी मारे है, कम से कम पेंछुआ तक करती पानी लके। जहिया नहबै तहिया धोआइए जेतै कि लगले रहतै थोड़े? बाप रे, केहन पपिए है नरक। चलो अंदर, चलो चलो अंदर। अयो, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छियै आ बिना लाइके कैले? लाइक तऽ कम से कम कऽ दियौ। सही कहे छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है, एक पर एक चटपटा हॉट, तऽ अखने झटसन आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और साथ में बेल आइकन के सेहो दबा दियौ। बाय।